स्मार्ट जिलामे आबैए आओर प्रत्यक्ष जे हॉल अइ की कहबै कहल जाय धरातल पर ओहि तरहके विकास। देखियौ जय मिथिला, धरातल। हम सरोज झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला तक न्यूज। आइ मधुबनी जिला के टाउन हॉल में जदयू पार्टी के तरफ से माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार के जन्मदिन के शुभ अवसर पर रक्तदान शिविर लगाओल गेल, जकर उद्घाटनकर्ता छलाह है विकास आयुक्त बिहार सरकार श्री विवेक कुमार सिंह जी, जतऽ अनेको लोकनि अपन रक्तदान कऽ माननीय मुख्यमंत्री जी के जन्मदिन के शुभकामना आ बधाई देलाह। ओतहि मधुबनी जिला के पोल स्टार स्कूल के डायरेक्टर श्री कैलाश भारद्वाज जी के सबसँ ज्यादा ब्लड डोनेट करय के उपलक्ष्य में सम्मानित कयल गेल। सर, सबसँ पहिले आइ माननीय मुख्यमंत्री जीके जन्मदिन के पहिले तऽ जे कार्यक्रम भेलै हन आइ, तऽ एखन पुनीत कार्य छै आ बुझियौ कि पहिले जे पुण्य करै लोक कहीं काशी जाय या मथुरा जाय, अपन घरमे बैठ करके कते गरीब आदमीके अहाँके खून मिल गेल, ककरो तबियत खराब छै तकरा खून भेट गेलै, तऽ ई जे पहल छै से बहुत यूनिक छै। आ सामान्यतः तऽ हमसभ जे कार्यक्रम करै छियै ओकरामे भोजन बात होइ छै, एकरामे छै कि अहाँ अपन शरीरके दोसरके शरीरमे दे रहल छी आ मुख्यमंत्री जीके जीवनके कामना कइए रहल छियै, लाखों आदमीके जीवनके कामना कए रहल छियै। अच्छा सर, अपने विकास आयुक्त आइ गेलखिन हेँ, अगर विकासके देखल जाय, सरकार तरफसँ जे छै से रकम देल जाइ छै विकास पर, लेकिन अगर हम ग्रामीण क्षेत्रसँ शहरी क्षेत्रसँ देखी, रोड नाला, खास कऽ नालाके देखी, ओहि तरहसँ विकास नहि होइ छै। आओर मधुबनी स्मार्ट जिलामे आबैए आओर प्रत्यक्ष जे हॉल अइ की कहबै कहल जाय धरातल पर ओहि तरहके विकास। देखियौ, धरातल पर विकास के बीच में मतलब हमेशा कुछ न कुछ गैप सब जगह रहते है, ओना कोई खास बात नहीं है। बात छै कि आदमी के मन कोन डायरेक्शन में छै। तऽ अभी जे सरकार के इच्छा छै कि ज़्यादा से ज़्यादा काम भए सके। देखिए, पूरा सरकार पूरा राज्य भरि घुमलकै, जहाँ कोई कमी भेलै, साफ निश्चय छै, चाहे अन्य जतऽ कमी छै तऽ कमिए जानै ला ने हमसब घुमै छियै। ई नहि बोलै छी कमी नहि छै, लेकिन कमी छै ओकरामे सुधार कोना होतै तकर प्रयास करै। युवाके जे छै से जेना मानि लिअ सेनामे भी भर्ती करै छथिन या खिलाड़ी छथिन, एहि मधुबनी जिलामे ओहि तरहसँ सेना जे जवान छथिन ओ दौड़ लगेथिन सुबहमे, ओहि तरहके जे सुविधा मधुबनीमे बहुत ही कम अइ, ओहि तरहके धरातल पर देखियौ, ई सुविधा जे छै सब मनके सुविधा छै। मनमे अहाँ मान लेबै कि हमरा अभी जेना बात होइत रहै कि होमगार्ड वाला जे दौड़ैके होइ छै ने, ओकरामे 1 माइल 6 मिनटमे दौड़ैके होइ छै। ओकरामे तऽ अहाँके सरकार कुछ नहि करत, मेहनत तऽ अहीँके यऽ, दृढ़ प्रतिज्ञा तऽ अहीँके करैके यऽ। तऽ अन्तमे जे छै ने, चाहे खेल होइ स्टेडियम या मैदान ओहि तरह नहि छै। होतै, ओकरासँ आदमीके जे प्रबल इच्छा रहतै सब किछु सम्भव छै, आ अगर नहि रहतै तऽ 10टा बहाना छै। अच्छा, विकास आयुक्तसँ कतेक उम्मीद कयल जाय जे आबऽवला? हम तऽ बोलिए कि अहाँ प्रस्ताव भेजवाइयौ, अहाँ सब नागरिकसँ प्रस्ताव भेजवाइयौ, जे नागरिक सुविधा जे जन जन उपयोगी योजना छै, प्रस्ताव एतै तऽ ओकरा 3 महीनाके अंदर हम लागू करबै।